छौड़ा के कते दिन कहै छियै रे, ककर ककर बाकी लिखल छौ हिसाब बारी कऽ दे, हम जेबै तगेदा करै लए। न उ हिसाब कऽ दे हे, न हम जाइ छी तगेदा करै लए। ढौआ कौड़ी अखनी दैतियै तऽ चारि गो सामान लाबि कऽ नहि ने लगा दैतियै दोकानमे। गहिकी सब कथी कथी खाती घुरैत रही है, कनि टिकलियो सब सिनूरो सब राखि दैती, सेहो नहि होइ। यौ भैया, अहाँ हमरा घरे आयल छी आ हम अहाँके जे खाइ छी से नहि खिएब तऽ ओना बढ़िआँ बात नहि भेलै ने। अच्छा चलू चलू, अहाँ जे खायब से लऽ लेब। आह, या या ये अपने दुकान है ये पहले सब वाले 10 गो अमृत प्लस दियो, 10 गो अमृत प्लस। आँय? ए, 10 गो अमृत प्लस दिया ना। हाँ, यहाँ ही करै छी। अहूँ भाई खाइ छी अमृते प्लस? नहीं भैया, अहाँ खाउ न, हम भुट्टा नहीं खाइ छी। हम ओ साँझ के वृक्ष मारि लै छी दूगो, बस वही में हम पील रहै छी। लऽ लिअ ने, हमरा तरफ से लऽ लिअ दूटा वृक्ष। नहीं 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 नहीं। दारू नहि रखै छी। कए गो देली? एक, दू, 10 गो देली तऽ कए गो देली? नौवे टा देखू, 1 2 3 4 5 6 7 8 9, दिने के ठकै छियै। तऽ एक दिना जे 11 गो लऽ गेल रही तऽ भऽ गेल बराबर। लू ने तऽ लिख देब, 20 गो लिख देब आब। है, कहिया लऽ गेल रहे? हम कहाँ खेबे नहि कहियो करै लगल छी तऽ रहली। कहिया लऽ गेलै? देखियौ देखियौ, दिमाग पर से उतरि गेलै। अहाँ नहि लगायल छलियै, अर्जुनमा नहि है, ओ लगायल छलै। दै छी एगो, एगो दै छी। देखियौ देखियौ भैया। लिअ लिअ लिअ, 10 गो दिअ हमरा। देखियौ, ई पूरा टोल के लोग खेतै तऽ ई हमरे पर जोड़ के दू, रखतै। तीन, चारि, पाँच, छओ, याद नहि रहै सात, तऽ लिख आठ, कऽ राखू। नौ, हाँ। 10। लू लू। कर राखू। ई बज्जर मूर्ख है, एकर बेटे है कनि पढ़ल लिखल तू अच्छा नहि तऽ ए सही ए ए, बजार मूर्ख नहि कहू। हम मुँहे से कतना हजार के हिसाब कऽ लै छियै। हां, बुझलियै ताहि कि दुआरे नहि? ताहि दुआरे ये मुंह से 100 रुपया रुपतनबे पर जोड़ दै छियै। दिअ ने। नहि जोड़ली नहि। लेबै? कनि भूल चूक भऽ गेल। कुरकुरे उरकुरे लेबै? सुनू ने भैया, ई तऽ भऽ गेलै अथी। भैया के कनि अथी दियौ तऽ। कथी? कोनो आर सामान नहि है? दोकान में तो बहुते सामान है। आलू लेबै कि प्याज, कहू ने, दै छी। है दिमाग नहीं है हैं? हमरा घरवाली के भैया है खेती आलू प्याज। अरे, छोड़ दियौ, ठंडा उंडा रहती तब ने। कुछो नहीं दुकान में। ए। कते रुपया भेलै कि नहीं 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 नहीं। ठंडा। हमरा नाम पर लिख, हमरा नाम पर लिख दियौ। हे रूपचना, कते लिखबे करू आय? अहाँ बहिने तो 10,000 बाकी है, लिखा पढ़ी नहीं होए। लो पैसा लो। सत्तरी वाली अखनी हमरा कर कुटुम घर पे आयल हा आ ओना जे चिचियली तऽ बुझि लिअ ओहो 10,000 हम बुरा लेब, नहीं तऽ चुपचाप ए, अखनी के 50 खरखनी रुपया दे। बुरा लेबै? अखनी के 50 रुपया दे दै छी मेहमान। आ भैया नहीं दिया पड़ते, नहीं दिया पड़ते, अपन वही खाता चल हे, बता, वही खाता वही चल हे। खाता चल हे, कहाँ तुम वही खाता चल। ले ले, चलू चलू। लिख लिअ। हम किए हम ठंडा किए ठंडा उंडा हुआ तऽ साँझ में रात में हम लिअ। पहिले राखू साँझ में से। आय एगो अहाँ लेबै ठंडा तऽ अहाँ खाती, एगो ठंडा हम राखि दू। एगो ठंडा लेते कि नहि? 17 गो कहाँ दुनू में एक्सपायर करा दै छी डेट के। नहीं हम रखबै आ हम जाइ छी अगर बहू के कहबै कि से हिसाब करके हमरा ढुआ दू, ई नहि देतै। हम उ बात नहि बुझै छियै, से बात बुझला हम कहि दै छियो। चुपे चानी जे खैने छ से ढौआब के चुपे चानी दुकान पर तू दादा, न तऽ बात ठीक नहीं होतो। हाँ, ए बनतारा वाले है, वही इहो खा के घर में अब बैठल ना। ए बनतारा वाले है, ए, नहीं सुनै छियै? हाँ भोला, एनिया ना। बुझाइ खा के सुते रहली घर में। नहीं खाइ छी भोला, कथी कहू, मोन खराब भेल हो, बुझली, खोखी सर्दी होइए। हे बा, खोखी तो की होया? कहूँ टीबी बीमारी तऽ नहीं हेबा? हमरा कहि दू, हम चलि जाइ छियै। बच्चा खसो, एक के कोहनी देबी नै तऽ सीधा कोटा निकालि देबू। हमरा केन के टीबी बीमारी होत? आँय, होत यहाँ की? है, हमरा केला होत? आ न अब बीमारी तेमारी भेल तऽ चुपे चाने ढेवा लाउ। आइए भोला, कते रुपया हबै ये? कते रुपया? रुकू, हम देखै छियै। अंतारा वाली, हाँ, 6765 रुपया हबा। गई माय गे, 6065 रुपया है ये? 6765 रुपया है। गई माय गे माय, ये इतना के छे उधारी खा लेने। आहि यहाँ के रे बा। हिसाब बुझाय हमरा नहीं जोड़ा होय ये। भाई, हमरे हिसाब गड़बड़ाय है। दिने पर दिने यल्लू ढोइ छियै। ये खून दर्जन जे साबुन धोइ छी, ओ कतऽ से? बाप घर से हमरा अबै है? आ ये कहाँ किछु नहीं छियै। एक दिन प्याज अनली, एक दिन आलू अनली, एक दिन तेल अनली, एक दिन जीर मरीच ले लिए। हाँ, जीर आ मरीच। हाँ, गरम मसाला, मीट मसाला, ओतबे चीज लेने छी ने। आ उ जे कथी की दिने पर दिने उ चौचा सब जे लऽ जाइ छै, उ बिसरि गेलियै? हाँ ये बुझ गेलियै। एक दिन तऽ चमचा के कार्टून छिलक गेल, एक दिन मिरचाई के बुकनी, हल्दी के बुकनी, एतबे चीज छिलक गेल। कहाँ अहाँ तऽ बेसी छै जोड़ रहे ने पैसा। ओ भाई, हम ही जे बेसी जल भैया जे खा के गेल बस या। भैया खा के गेल? हाँ, तऽ कथी है? सिगरेट गुटखा ई सब कतऽ से जोड़ाई है? 3000 रुपया हब, 3000। 3000 नहि। 6765 रुपया। चुपे चाने ये धरो। बाबा, 6765 रुपया। हाँ, तऽ कते है? आ एते के उधार हम नहि छै खाने जाय, अहाँ झूठ बजै छी। भाई, हम झूठ बजबी तऽ ई खत्तो झूठ बाजि देती डायरी। आइ देखियौ तऽ बा तऽ भाई, यहाँ 2 गो पन्ना यहीं के अथी से भरल हवा से। ये भुला हे, ओते नहि बाज, बुझलिए? ओहो बीमारी के दे हब, एकोटा पैसा नहि बा हाथ पर, तऽ केना दू अहाँके? बीमारी के दे हबा तऽ केला जाइ छी दोकान पर? अभी हम कथी बाप घर से दोकान में सामान धरे आइ? देखै छी, खोखी नहि रुकी हब, कब सिरक के छी जाने तऽ एगो 5 रुपया संग में नहीं हब। कथी अहाँके कहू मन के बात आय? ए, बीमारी भऽ गेल हबा। ठीके ठीके है, साँझ से ढोआ पठायत नहि तऽ सबसे पहिने आबि के हमरा देब। अच्छा हेतै, जाउ, ओते नहि बाजू, बुझलिए? जल्दी से ना, दुकान के सामान लिए पड़ती हमरा। अच्छा, लकबा वाला नहि तर बेमारी वाला भने चलि गेल। हमरा बेमारी छल से झूठ के नाटक छल करने। एना हमरा जान पर चढ़ि जात। पैसा लियला कतऽ से देबी? हम रहते तब नहि देबै। सार एम की दावर, सबके गहूम सब रंग, हमर गहूम एक रंग। एते एते भऽ गेलै गाछ अखनी आ एकदम झमटगर भेलै। एहि बेर तऽ हमरा छोरी ढील से कम से कम बेसी गहूम होतै। हमरा छोरी ढील बुढ़बा कहै छलै हमरा, रे रूपचनमा, तोर गहूम नहि होतै। हम की, हम तऽ सार के बोर्डिंग ठोकि देबै। कथी भेलौ? चलि एलियै बाहर भीतर सँ। हे, अपन गहूम एते टा भऽ गेलो, दू चारि टा करीब अपन ला आ ओ जे गाड़ि देबै। कथी के? कौआ नोच नोच के भऽ गई आ कौआ देखते रहे तऽ बुझती कौआ मारि के टांगि देने, तऽ कौआ ओहिसँ नहि एतै। हाँ ठीक है, गहूम तऽ ठीके है, लगबे करती पन्नी। हँ। अहाँ तऽ चलि एली बाहर भीतर सँ। बड़ी देर चलि। आ हमरा तऽ भूखो लागि गेल हब। भूख लागि गेल तऽ भूख लागि गेल तऽ हमरो लागि कनिका दूटा सोहारी बनाउ आ मिरचाई के चटनी रगड़ि के पीसू, दोनों पानि खा लेब। वाह, कते बाजि गेल। नहीं नहीं, ये कोन दुकान बात जे अहाँ सब नहीं दै छियै ढौआ खातिर? कथी है हमर दुकान? सरकारी अथी है दुकान नहीं, ढौआ करियो में नहीं लगे हमरा। नहीं, अखन देख ना, कहा वाला छली से जाओ सब तरी दीदी के दुकान पर से कुरकुर सब लाइव खाए लागी आ तब यहाँ चलि एलियै। तो कुरकुर सब लाइव तो ओकर ढौआ देब कि नहीं? आय, बिना ढौए के होई है? हे हे हे, उधारी खाइ छी दै के मतलब कथी? आसान पट्टी देखा हमरा घरे आबि हाँ कऽ तऽ कैलो नहीं हैं? देखाओ। आय, 10,000 से लगभग लगभग 11,000 ओहि दिन कहली, तकर बाद 1,000 के खा लेलियै। कथी है, फैक्ट्री है? हम खेली कि एकरे भैया आयल रहे तऽ खेलकै। ना ये दीदी, देखियो, आब लग पड़ोस के छी, टोला में तो माही के दुकान है, तो सबके उधारी पुधारी खाए तऽ ढौआ के टाइम पर सब दै है। नहीं तो सब दै है, लेकिन तू सब नहीं दै छ। तऽ हमरो होती, आब 2 महीना भऽ गेल, एक महीना पर आब ए, चले चले सत्तरी 3 महीना वाली। के दऽ देब नहीं? बिया लऽ लेलियै, गहूम के बिया लऽ हाँ लेलियै। तऽ अपन सब बेगरता पूरा करबै आ हमार दुकान में सामान घटल है से के पूरा करतै? हमहूँ तऽ बेचे के सामान लबै छी कि नहीं? एहन बोली रहा अहाँके दुकान में हम घूरो के नहीं नहीं जायब। आयब, नहीं आयब, हमरा चुपचाप पैसा दऽ दिअ। नहीं जाब, जाओ, नहीं जाब अहाँके दुकान नहीं में। देबै। हाँ, नहीं। नहीं देबै। नहीं। तऽ लिखले है, लिखले है, ओहि दिन जे साइन केली, हर हिसाब जे केली तऽ लिखले है। जाइ छी। तऽ हम- चारि गोरे के बैठा, नहीं तऽ पुलिस के बजा ओहो कह ए, सकै छी। ओते हमरा लग नहीं करू अथी दादागिरी नहीं। अहाँ देबै ढौआ, ये ढौआ देब, देब ने। तू नंबर देबा, बोल जीते के बच्चो दोसर। अभी कतऽ से देबै ढौआ से कहता? ये दीदी है, ढौआ के बात है ना, अहाँ के उधारी उधारी खाइ छी तऽ कोन महीना नहि देले से एहि बेरी 2 बेरी लेट भऽ गेलै। नहि, 2 महीना से नहि दै छियै। आब जे एते दिन रुकली तऽ 10 दिन आरो रुकि जा। 10 दिन कथी, 15 दिन काहे रुकऽ पड़तै? हम नहि रुकबै 10 दिन, हम 10 दिन नहि रुकै वाला काम करै छी, बुझले कि नहि? बल से बल हम 5 से 6 दिन रुकि सकै छी, ओहिसे बेसी नहि। हे हे। हाँ, दीदी, हल्ला नहीं 5 से 6 दिन में कथी जमीन में हम पाई गाड़ी आब छी खोद कतऽ के से देब लाउ? अहाँके हम? हम कथी जमीन में से लबै छियै जे दुकान में भरै छियै? ये दीदी, आँय? एकरा बात पकड़ला, ई तऽ ओहने मोगिया हवा, एक नंबर के झगड़ा हाँ, ई? है। हम अहाँके एक हफ्ता में ढौआ वापस कर देब। हाँ तऽ ले, एक दिन बेसी भेलै कोनो बात नहि। होत। ठीक है। एना बेइज्जती बात नहीं करू, लोक सब सुनबे हम करत। हाँ तऽ लोक सब सुनबे करतै कि एहन घिनौन वाला काम करबै तऽ ठीक है। नहि ए, सुनतै सत्तर लोक? वाले जाओ, दूगो चाव चाव अखनी हमरा भूखे लागि लाग दियो तो जाओ। आब हम उधारी खाता बंद कर देन छी। देख, देख। बंद कर देन छी। 7 दिन हमरा अहाँ जा नहीं देबह ता हम 1 रुपया के उधारी देबे वाला नहीं। छौ तऽ अपन ई मंगलसूत्र हम बनकी लगा देब। आब जे लगाओ। ए, हम एक हफ्ता, एक हफ्ता नीक से सुनि ले, नहीं तऽ हम तांडव मचा देबै। चुपे चुपे जाओ ना यार। तांडव मचेते, जाओ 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 जाओ, जे करो के मना से करब। सुन मुगी, आब एकर पैसा कोनो भी हालत में देबे नहीं करबी। कैला? नहीं देबे तऽ नहीं देबे, कभी खेने छी आ नहीं जानै छियौ, बात खत्म। अरे कहै छलै जे हर हिसाब जे कहने से से तऽ थाना थाना में ढकवा दे। साइन मारने छी से तऽ ओतऽ तक साइन मारि देने छी। देख कथी ओकरा बड़ा के हम जिम्मेवारी लेने छी पाइ दे के, कभी दोसर से साइन करवा देने है के अपने मुंह तऽ है 10 रंग के बात बेच देबै। आब हे दू आदमी से जब पिटाई खिया देत नहीं तो जानब, हमरा नहीं कहब, नहीं देबै ढवा तऽ हमरा टेंशन नहीं ना। छोड़ ना, 10,000 के लागी दू चुत्ता खाओ पड़ते ना तऽ खा लेबे, लेकिन कहबे मुँहे पर कहबे नहीं लेने छु तऽ नहीं जाने छी बस। कुर आदमी। है। भोरे पर आते लोग भगवान के नाम ले तोरा लोग उल्हन दक गेल हुआ त लाजो नहीं होई से दे दियो के ढौआ। नहीं होया लाज हमरा, बात खत्म जो। हम जाइ छी चाँद चाँद लाभ हमरा रहब 20 रुपया उधारी खैने से जान हमरा कथिया। तो तू चाहो तो खेबे त हमारा रोटी पका दे। बाबा जाकी अरे आइए बौआ, सोना तऽ कते बढ़िया भऽ गेलै ने 25,000 में। ओहि दुआरे लऽ लेलहुँ, हमरा बड़ मोन छल लागल कान में के पहिने ला। आ कान में का बढ़िया लगे यहाँ पर बड़ सुंदर। हाँ बढ़िया लगी है। सबटा के बुझाइ छै जेना बाप के दुकान रहे या तऽ बनता रहा। ये दिल तोड़िया ये। हाँ भौजी कथी भेल? ये डाँर दुखाइ चल नहीं होई ये, ये my गे। आइए अखन तऽ कते बढ़िया छलियै यहाँ। आ ये सौती नहीं तन कल अभी नहीं तकली ही से, अभी दवाई कऽ के एलियै से, अब कते बढ़िया छियै। ए दवाई करा के लैया। आइए भौजी अहाँ तऽ दुकान में से एलियै नहीं सोना बना कऽ? ए सोना बना के लैया तब तऽ ढौआ हेबे करते हाथ पर। नहीं ये काकी दवाई कऽ के एलियै कते। ये ना सुना ओहि दिना गेल छलियै लवली कनिया घरे तऽ ई तो तू नहीं छलैया घरे तऽ नहीं भेंट भेल। आइ भेल भेंट, हमरा ढौआ दऽ दे जे बाकी छ बुझलक कि नहीं, दोकान में सामान लेबै। दीदी केहन छी अहाँ सब, एक कुर्त नहीं माया लगी हेब। अभी भरना भऽ के एलियै अस्पताल में के केना के छै पैसा दिए ला आइ? भरना भऽ गेल ह? हाँ। तऽ सोना दोकान कथी करे ले गेल छला? कहाँ गेल छलै सोना के दोकान? दिल तोड़िया के धोखा से कहाँ गेलै नहीं? कतऽ सुइया भोगना कहाँ देखिया? कोई में गए? कहाँ दर दवाई? नहीं, नहीं, ये नहर में भोकने हो बस। आ दवाई नहीं देलको तऽ? दवाई? हाँ। पैसा निहट गेली ने तो घरे एली। हे ओते बहाना हमरा नहीं करब बुझला कि नहीं? बहाना जे बतियाइ छ चुपचाप हमरा ढोआ दे। नौटंकी वाली सब सब चट चट के लाजो नहीं होई लीवर चट्टी सब के कहि देलियै काल्हि के काल्हि हमरा पैसा दे नहीं तो देख ल नतीजा कथी होइ छ। ये काकी ओना कैला बोझ छी पिता के। हम ओहिने बजबै जाइ छी आबै टोला आई टोला ढुकै छी सबके तके दस करब। तोरा बुझाइ ओकर पैसा हम खा लेबै तोरा तऽ गाँव में से हम भागि जेबी। हम आँय अहाँ के पैसा नहीं देबी। अरे सौती नहीं तो तोरा बेट ए, तऽ पेट में हमरा बात केना नहीं मारै पहुँची छियै? हबा, आँय? तऽ हमरा केना मार छी भौजी? अहाँ झूठ केना बजै छी एगो उधारी खातिर? हे देखी सोना बना लेलकै न। हाँ। पैसा एते मांगतै तऽ केना हाथ पर पैसा रहतै तब ने देबी ओकरा हम। हमरा कहाँ छलै मालूम, अहाँके पहिने कहि दिअ चाही ने। हम क्या मन सब कर क्या चलि अयती। चलू चलू भऽ गेल। कहिया के तऽ सी ब्लाउज के कपड़ा खोजै छली आब भेट गेली, आब सिया लेबै। लवली गा जहाँ भैया मेहमान कतऽ हक? मेहमान तऽ गेल छौ ओनिये। देखी तऽ ई सब तऽ नीक लगे ह, फेसबुक पर जे एना बेइज्जती भऽ रहल है के माय से गे। नीक लगे ह। मेहमान के नाम से है के कते 11,515 रुपया, ओहिमे एक दिना हमरा अमृत प्लस खियौने रहे सेहो रुपया है के। हो भैया एक बेर आयल रहे ढौआ मांगऽ लागी तऽ एकरा हम कहली से एक हफ्ता में उपाय के दऽ देब, ई नहीं देलकै एकर फुटा तऽ या से उधारी हमरा खाइ के गांव है। तक शोर भगा ले कि जगह तोर मेहमान के दुकान के खा का नहीं देने है के। ए, भैया गोर लगे छियै। दू हमरा तऽ शरम लगे अहाँ गोर बेइज्जती लगै करा छी। कास। कथी भेल भैया? ओकर दुकान के जे खेने छियै तू फेसबुक पर धऽ देने तऽ बढ़िया बात बुझाइया। के हैं? बस देखियौ ऊ तऽ, सब तरी वाली दीदी फेसबुक पर अहाँ के फोटो आ जाते खैले है। रूपचंद हाँ 11,515 रुपया, बढ़िया बात तऽ नहि भेलै। अमृत वाला जे ओहि दिना 10 टा खियौने छी हमरा हाँ। सेहो के लिखल है के बोलू ओकर अथी आयल कनिया के रहै, भाई। मेहमान आयल रहै से। ई तऽ कैला एना केने है? नहि दै छी रुपया तै लए एना केने है। जे जे देखै ने छै अही नहि छी रूपचंद है, तकर बाद ई कथी है के, सुल्टन हाँ। सुल्टन अर्जुन हाँ हाँ। सबके नाम देने है के देखै छियै जतक उधारी खैले सबके देने हाँ, होता। बनतारा टोकना वाली, बनतारा टोकना वाली। टोकना 111 रुपया। टोकना टोकनी भऽ गेली ओकर ढवा देबै बेइज्जत वाला बात। देखियौ हमरा 10 गो लोक नहीं, नहीं, चिन्हैया, हमरा ससुरा नैहरा लोक कथी कहतै? भैया एना है कि पैसा हम दऽ दितियै, मतलब ओकरा कहली दऽ देबै। अहाँके एते काम करै लए होइया ओकरा दोकान के उधारी केने छी से नहि दियल होइया? घुर्रै छी आँय, ई बेच कऽ जाउ दियौ के ढौआ। कनिको लाज शरम है तऽ ओकर रुपया जाकऽ दऽ अबियौ। निर्लज्ज जकाँ खा ली सब दिना। हाँ अब छोड़ दही के। ठीक है ठीक है भैया, ई जेतै हम दऽ देबै ओकर पैसा कैला। आ दैयो दियौ अखनी के अखनी दऽ दियौ जाकऽ। ओते भैया जा बैठबो नहीं कैलिए करती करनिए तेहने कर कर फुट्टा। भैया छलो तू अखनी कुछो नहीं बजले। कथी तू हमरा ओकर एते हिम्मत कि उ फेसबुक पर देख हम हमर उधारी के खैबही उधारी तनी त कथी खैबे त कथी ओकर एते पटा उ दुनिया के जनेता है जे उपचरा खैने है ओकरा ई मजाल। जो फार में फार बांध ले जो लड़िए जो कोई फुट्टा तोरा जर कोई नहीं सकतो चाहे जूता मार तो सब तने वाली दीदी त अपने भाग गए बे केकरो उधारी खैने ओकर पैसा दे दे जे पैसा बनी से बाते खत्म त जा झगड़ा करला जो बुझाए पैसा सब ऊपर नहीं होते फेर लगानिए लगबऽ पड़तै, लेकिन आब उधारी नहीं देबै ककरो। गे तू टेंशन केला लै छै? हम अपन दिमाग लगा देने छी, सब सार का बिन बिनी लगते। आब सब अपने मने ढवा दिया तू देखी ना। अपने मने ढवा दिया एतै। अरे कथी केने छी से अपने मने ढवा दिया एतै? सब जे खाता में छलो ने सबके नाम, सबके नाम हम फेसबुक पर धऽ देने छियै कि उधारी खा के ढवा नहीं दे है। फेसबुक में धऽ देने छी, तू केना देखतै? फेसबुक पर धऽ देने सब देखतै, बुझलै? कथी तोरा के मन में आय, कथी तोरा के मन में ना रहता? हाँ। कथी रे पहले फेसबुक पर रख लेगा? तू ढवा केला नहीं देलहो हा? तोरा ढोआ बुरे नहीं चलिया। तू तो कह दे। तोरा ढोआ बुरे नहीं चले, तू हमरा कर कुटुंब में सकदर पठा देला वीडियो। तू 2 साल पर हमरा ढवा देबा, काले हमर दुकान टूट जाए। नहीं नहीं, तोरा हम ढोआ देतियो के नहीं से का अखनी हमर बेइज्जती भेल ग। भन्ना बेइज्जती भेल, भन्ना बेइज्जती भेल। देखियो सब तारी वाली कथी फालतू कह रहल छी, सब फालतू। अहाँ फालतू कह रहल छी, कम से कम कर कुटुंब में था भेल तो कहते ने उपचन में खा के बेमारी करे है। भन्ना के लग हमर बेटा देखियो तरीका, लेकिन हार के सही नहीं भेल। सोशल मीडिया में दुनिया के लोग देखे है हैं कि 12 पड़ोस में आके हम 2 रुपया 4 रुपया के उधारी करे छी त कथी 1000 रुपया है, 11000 के मामूली बुझाइया, 10 रुपया निकाल लेल त कत खसे हम। हाथ हाथ कनी संभाल के राखू। कथी हाथ से मारता, इतनो अभी लाज हो नहीं त दादा हमरा ढवा उड़ा दे फेसबुक पर से। हां, तुरंत के तुरंत उड़ा दे। आ ना त एक बेर आरो अपलोड कर दे। उड़ा उड़ा तो हम 2-4 दिन में ढोवा दे। उड़ा ढोवा ना खुन तो उड़ा दे। हमरा त ब्याज नहीं चलै छै 11000 के, तू ओइ ओइ के सटा में बेजती भ गेलै, बात खत्म। लेकिन अहाँ ई सब बढ़िया नहीं केले, सब तारी वाली बढ़िया नहीं केली। हम सब बहुते बढ़िया कैली, जे गैती एहने करती तेकरा साथ हम एहने करबै। हां अच्छा ठीक है, हम कहलियो ने आज साँझ में तोरा पाइ दे, फोटो डिलीट मार। तो साँझे में उड़ा देबै। हां साँझे देखै छियै, देखै छियै केना करिया। हां त इने करती ताय तक में कते को देख लेते हमार कर कुटुम। देख लेते, देख लेते, कम से कम थूक त देख दे अपन। अच्छा ठीक है, अतबे पर हूं अहाँ अखनी कखनी ढोवा लके आबै छी। हां अखनी कखनी डिलीट करबेबे आ जते बेइज्जती बात हमर भेल ना ओइ के हम वसूली करबे। हां अच्छा वसूली करे, एते दिन से सब तारी वाली बजे है त नहीं आइन लगे, आइ फोटो अपलोड भ गेलै त आइन लगे निर्लज्जा। कत my कत झूठ बजी छलिया, ढोवा ने छले त केना करके हम जाइ छी घरे से लाबा। एहन के एहने क के बेइज्जती करबे तबे सार सुनते, आ वो से नहीं होती नहीं त प्रशासन न जबाय। हां लेकिन ढोवा ल के रहबी हम। अपने ल के ये तो लाज भ गेलै।